आइ राम जानकी मंदिर पर हमरा सब गोटा के निमंत्रण है। नवाह जे छै काल्हि खत्म भऽ गेल। तीन बेर जन्म लेबऽ पड़लै अहाँके तखन मुक्ति भेटलै। केओ कहलक पानि नहि होइ छै, पानि ले हमरे, हमरा कोन जरूरी छै पानि लेबऽ के, पहिले घर बनबऽ पहिले समझ। सब गोटाके बहुत बहुत गोर लागै छी, स्वागत कऽ रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। तऽ आइ जे छै हमरा सबके हमर सबके राम जानकी मंदिर पर से हमरा सबके आइ निमंत्रण आयल है। 9 दिन से जे छै अहाँके नवाह चलै छलै, रामचरित मानसके पाठ होइ छलै, 9वां दिन खत्म भऽ गेल, भण्डारो भेलै, देखे लेलहुँ अहाँ सब ब्लॉग। तऽ आइ जे छै सब बाबा सब सब कक्का सब मंदिर पर बैस कऽ भोजन करब, ओकरे जे छै ई ब्लॉग है। बहुत सुन्दर आइयोके ब्लॉग होबऽ वला है। चलू आब जे अहाँ सबके जे छै मंदिर लऽ चलै छी, चलू जय जय सियाराम। ब्राह्मण भोजन आइ हमर सबके ब्राह्मण भोजन जे छै मंदिर पर रामधन के मंदिर पर हेतै। नवाह जे छै काल्हि अहाँके खत्म भऽ गेल और आइ सब गोटा ब्राह्मण भोजन करब। तऽ देखियौ होइया सब हलवाई सब लागल छथिन, तरकारी तरकारी सब जे छै अहाँके बनि रहल है। खाना ताना कनी देर के बाद आब भोजन प्रारंभ है। धड़फड़ नहि करब, बनाबऽ बढ़िआँ सँ। तऽ फिलहाल जे एखन अहाँके खाना जे छै लगभग कम्प्लीट भए गेलैए, किछु किछु खाना जे छै एखन अहाँके बनि रहल छै, ताहि दुआरे सब एखन वेटमे छथि, इन्तजारमे छथि। बाबा सब ऊपर बैसल छथि, भैया सब भैया बैसल छथि नीचाँमे। कनी देरके बाद आब शुरू हेतै। भोग लगले छै, दान दहु ने हुनका सबके। भोग लगले छै। नहि जे अहाँके काज करैत करैत पूजा कंठ जे छै से भीज जायत, ताहि दुआरे ग्रास अहाँके जल्दी भीतर चलि जायत। याद कते ब्राह्मणार्थ मन करै छै से कहू ने। आब तऽ सुस्ती काफी की नहि करै छै, ई बात नहि नहि करै छै, करऽ चाही, जे करै छै से किया करै छै। पापड़ नहि एलौ है। नहि कऽ रहल सब विस्तार भऽ रहल छै, सुविधा पानि हवा लोकके भेट नहि रहल छै, एहन तरह होइ छै। सब चोरा कऽ लऽ परवले वाला में है, पक्का नहीं है, फ्राई चाहिए। तीन बेर जन्म लेबऽ पड़लै अहाँके तखन मुक्ति भेटलै। जन्मक जन्मक इतिहास छै अपना सबमे। मुसलमान सबके जन्म कहाँ होता है, ओकरा धर्म में नहीं भेटल। केओ कहलक पानि नहि होइ छै, पानि ले हमरे, हमरा कोन जरूरी छै पानि लेबऽ के, पहिले घर बनबऽ से पहिले समस्तीपुर लगेलक, हम की करब पहिले। हमरा सही है। 10 दिन से विजय चलि गेलै रे। सर इम्हर ताके जाइ है बालक, इम्हर देखो जाओ। फोन।